अखन हम फिलहाल पहुंच चुकल छी जे ऑरेंज सिटी के नाम से जानल जाइ छै नागपुर तैठाम। दुनू वॉशरूम ओहिठाम खुलल छै और एते गंदा महक आबि रहल हम बता नहि सकै छी अहाँ सब गोटे के। अखन हमरा समझ में नहि आबि रहल हम ट्रेन में बैसल छियै कि खेत में, कियाकि एते बड़का सांप के बिहड़ अहाँ सब गोटे एहिठाम देख सकै छियै। नमस्ते मिथिला, प्रणाम मैथिल, हम प्रकाश अहाँ सब मिथिलावासी के फेर से स्वागत कर रहलहुँ मिथिला ग्लोरी के एकटा नवका सुंदर सर मैथिली ब्लॉग में। और ई मैथिली ब्लॉग जे छै ने ट्रेन जर्नी होवला छै, कियाकि अहाँ सब गोटे देख सकै छियै फेर एकटा नवका ट्रेन के यात्रा पर निकल चुकल छै। हमर ट्रेन जे छै ने एतऽ लागल छै। अगर ट्रेन के बारे में हम बताबी तऽ एकर नाम छै शालीमार एक्सप्रेस, ट्रेन नंबर 18029, जे कि एल टी डी कुर्ला से चलि कऽ रायपुर वाया नागपुर होइत जाइ छै। अगर ट्रेन के हम जर्नी के बात करी तऽ लगभग एकर टोटल डिस्टेंस जे छै दूरी लगभग 1124 किलोमीटर छै, जेकि ई जे छै ने 21 घंटाके लगभग पूरा करतै। आओर हम रायपुर किया जा रहलहुँ ओ अहाँके हम सबसँ लास्टमे बतायब, लेकिन एकटा चीज अहाँ सबके बतबैके लेल चाहै छी, ई जे ट्रेनके जे कोच छै पुरना वाला हमरा एको परसेंट नहि पसन्द आबै। ओहिसँ पहिले हम एहि कोचमे ट्रैवल केने छियै, लेकिन ई जे छै ने मतलब पूरा एहिमे जते भी एमिनिटीज छै, जे भी सीट फैसिलिटी भऽ गेल, चाहे वॉशरूम सब भऽ गेल, चाहे जे लाइटिंग सबके भऽ गेल, ओ सब हमरा एको अथी पसन्द नहि यऽ, कियाकि ई सब छै ने पूरा पुराना जमाना वाला मॉडल छै। बाकी ई जे सामने कोच देख रहल दीन दयाल वाला ललका वाला, एहिमे छै ने बहुत बढ़िआँ फैसिलिटी छै एज कम्पेयर टू जे पुरना वाला छै ताहिमे, कियाकि एकर जे वॉशरूम फैसिलिटी छै सेहो बढ़िआँ छै, प्लस क्लीनिंग अच्छा छै। आओर तेसर जे छै एकर सीट फैसिलिटी सब सेहो कम्फर्टेबल छै, कनि चौड़ा रहै छै, प्लस सेफ्टी प्रिकॉशन सेहो देल रहै छै बहुत सारा, तऽ बहुत बढ़िआँ छै। ई जे पुरना मॉडल छै ओहिसँ ई जे अखनका वाला मॉडल छै ओ बहुत बेटर छै। अखन रातिके लगभग 9:45 भऽ गेल, हमरा 10 बजे ट्रेन एतऽसँ निकलतै, तऽ हम ओना आबि गेल छी टाइमपर, लेकिन हम एक्सपेक्ट केने छलहुँ कि ई वाला कोच हेतै, लेकिन कोच नहि भेटल, तऽ कनि हम अपसेट सेहो भऽ गेलहुँ। लेकिन कोनो बात नहि, ट्रेन छी, आब जाइके छै, यात्रा करैके छै, तऽ मतलब केनाहु तऽ अपने सब बिहारी छी, ओनाहितो मतलब पता यऽ अपने सब कोन हिसाबसँ जाइ छै, चाहे दिल्लीसँ मुम्बईसँ अपने सब जाइ छियै तऽ कते कते गर्दीमे जाइ छियै, तऽ अपना सबके ओतऽ यूज टू भऽ गेल छै। तऽ चलू देखै छियै केहन एकर जर्नी होइ छै, सब गोटे साथमे एन्जॉय करब। आओर ई एकटा नवका एक्सपीरियंस हेतै, कियाकि हम जेनाकि नॉर्थ इंडियामे ओते ट्रैवल नहि केने छी, जेनाकि वेस्टमे चाहे साउथमे हम बहुत बेर गेलहुँ हँ, लेकिन नॉर्थमे छै ने चाहे सेंटर कहियौ, सेंटरमे ओते हम ट्रैवल नहि केने छी। रायपुरमे पहिला बार जा रहलहुँ हँ, तऽ ओतुका कल्चर, ओतुका केहन जे वातावरण छै ओ अहाँ सब गोटेके हम देखायब। तऽ वीडियो बहुत बढ़िआँ हेतै, अहाँ सब बहुत गोटे बनल रहू वीडियोके लास्ट तक। चलू अहाँ सब गोटेके हम ट्रेनके अन्दरके चीज देखबै छी कि एतुका मतलब एकर जे अमेनिटीज छै ओ केहन छै। मैथिल देख सकै छी हमर ट्रेन अपना टाइम पर निकल चुकल यऽ। आओर चलू अहाँ सब गोटेके अंदर लग चलै छी और देखाबै छी एकर दृश्य। शुरुआत तऽ अहाँ सब गोटे देख सकै छी कते सुंदर छै, कते सुंदर से एकरा डेकोरेट कयल गेल छै। लेकिन एकटा चीज जे एतऽ अखन महसूस कऽ रहल हूँ से बता नहि सकै छी। एतऽ जे बाथरूम छै एकर महक एते खराब आबि रहल है। बाहर सबमे नहि पब्लिक टॉयलेट होइए जे महकैत रहै छै बहुते, जे साफ सफाइ नहि रखलक, तेनाहिते महकि रहल है। और ई बाथरूम के अंदर देख सकै छियै ओनाहिते पुरनका मॉडल वाला, जेनाहिते हम कहलहुँ सब किछु एहिठाम देल छै। जे सीट छै सेहो तेनाहिते छै। सामने अहाँ सब गोटे बेसिन देख रहल, टूटल फाटल बेसिन छै ने। एतऽ हैंड वॉश देल गेल छै, पानिओके सिस्टम सएह वाला छै। लेकिन एकटा चीज हम अलग देखलियै, एहिठाम छै ने एकटा चार्जिंग सॉकेट देल गेल, जेकि हम एहिसँ पहिले कोनो भी ट्रेनके वॉशरूममे नहि देखने छलियै। लेकिन जेना हम उम्मीद केने छलहुँ ओहूसँ खराब एक्सपीरियंस अखन तक हमरा रहल हँ। ई ए सी मे आबि कऽ कोनो फायदा नहि, सर्विस एकर पूरा बेकार छै। तऽ चलू अहाँ सब गोटेके अपना केबिन लग चलै छी। अहाँ सब गोटे देख सकै छी हमर जे सीटके केबिन छै, हम तऽ एहिठाम आबि गेल छी। हमर सीट नंबर 57 छै, जेकि निचुलका सीट छै। ए सी कोचमे ट्रैवल केलाके बाद एकटा हम अपन एक्सपीरियंस अहाँ सब गोटेके बतबैके लेल चाहै छी कि ए सी कोचमे एकर तऽ सबसँ बड़का लाभ ई छै कि बहुत शान्तिपूर्वक रहल कोच, एहिमे बेसी हल्ला गुल्ला नहि भेल, बेसी लोको सब छै ने नहि आबै छथिन, अपना सीटके हिसाबसँ लोक रहै छथिन। लेकिन अहाँमे छै ने एकटा डिसएडवांटेज सेहो छुपल छै, जेनाकि जनरल कोच भऽ गेल चाहे स्लीपर कोच भऽ गेल, ओहिमे देखबै जतेक बेसी लोक रहै छै, अहाँ हुनका सब सङ्ग जे छै ने बेसी बात कऽ सकै छी, नया नया चीज सीख सकै छी आओर बहुत रङ्गके बात होइ छै, बहुत सारा इन्सिडेंट डिस्कस कयल जाइ छै। जाहिसँ की होइ छै, अगर अहाँ लॉन्ग जर्नी ट्रैवल कऽ रहलियै हँ तऽ अहाँके छै ने जे यात्रा छै से कखन खतम भऽ जायत सेहो नहि पता चलत। एहिठाम अहाँ सब गोटे देख सकै छी, एहिठाम जते भी सीट छै प्लस ई जते भी वॉल छै, अहाँ सब गोटे देख सकै छी सबटा काम चलाउ जकाँ छै ने, एकरा हरेक जगह ज्वाइंट कयल छै पट्टी मारि कऽ। और ई अखुनका कंडीशन छै इंडियन रेलवे के, अहाँ सब गोटे देख सकै छी। अहाँ सोचियौ जहन अहाँ प्रीमियम भरि कऽ एसी मे ट्रैवल करबै और अहाँके एहन फैसिलिटी भेटत, अहाँके कते तामस रहत। हरेक जगह होल छै और सीटो सब कंडीशन जे छै ने बहुत खराब छै, स्पेशली साफो सुथरा नहि छै, एते महकि रहलै हँ। और यहाँ सब गोटे देख सकै छी एहिठाम कते बड़का भूर छै, जेनाकि साँप सबके नहि गाँव सबमे बिहे रहैया तेनाहिते ओते बड़का ई बिहेड़ जकाँ लागि रहल है हमरा। और ई कते अनसेफ, कियाकि ट्रेन सब छै ने अपना डेस्टिनेशन पर पहुंचला के बाद छै ने एकरा सबके जे पार्क कयल जाइ छै कतौ जंगल झाड़ मे कतौ पार्क कऽ देलक। और ई कते रिस्की छै, कियाकि एहिमे छै ने कीड़ा मकोड़ा किछु भी आबि के रहि सकैया। ई सीरियसली सांप के बिहेड़ छै, देख सकै छी पूरा पेपर हम दऽ रहलियै और स्टिल एहिमे छै ने अगर अंदर धकेलबै तऽ और ही अंदर जेतै। ताहि दुआरे अगर अहूँ सब गोटे केओ एना ट्रैवल करै छी एहन ट्रेनके कंडीशनमे तऽ प्लीज एहि चीज सबके ख्याल राखू। और एज यूजुअल अहाँ सब गोटे देख सकै छी एहिठाम हमरा दूटा छै ने उजरा जाजिम भेटल हँ और ओकरा संगे संगे एकटा हमरा तऽ गेरुआ सेहो भेटलै हँ रेलवे के तरफ से जे भेटै छै और संगे संगे कम्बल सेहो देल जाइ, लेकिन ओ कम्बल हमरा एखन एकोटा सीट पर नहि देखायल हँ। भऽ सकैए ओ ठंडीके टाइममे दैत हेतै या पता नहि ट्रेनमे हेबे नहि करतै, तेहन लागि रहल है ई ट्रेन। अहाँ सब गोटे एकटा चीज और नोटिस कऽ सकै छी कि हमर ई जे कोच छै से कते अन्हार लागि रहल है। ओकर कारण ई छै कि जे केबिन देख रहल है केबिन में एकेटा लाइट देल गेल छै जेकि सफिशिएंट नहीं छै और एको सीट पर स्टडी लाइट और जे चार्जिंग पॉइंट इंडिविजुअल जे अखुनका रेलवे के कोच निकलल है ताहिमे जेना छै एहिठाम एको गो में नहीं छै। अहाँ सब गोटे ओ चीज देख सकै छी। और ऊपरका सीट पर जे हैंडल देल जाइ छै सेफ्टी के लिए ओहो चीज ट्रेन में नहीं छै। अहाँ सब गोटे ओ चीज नोटिस कऽ सकै छी। जैसे खाना खाइके लेल देखली कते केहन हाल छै, मतलब बता नहि सकै छी हम कते मतलब घृणा भऽ रहल है। तऽ ताहि दुआरे चलू ई सब कऽ कऽ हम जैसे खाना खाइ छी ओकर बाद सब गोटे मिलै छी। और खाना में अहाँ सब गोटे देख सकै छियै एज यूजुअल हम अपना घर से खाना लऽ के एलहुँ हन। पनीर के मस्त भाजी अपने से बनेने छलहुँ, मेथी के पराठा और जे अपना गामक अचार या देख सकै छियै आम वाला से अचार छी। हम जते तक कऽ सकै छी हम ट्राई करै छी अपना घर से खाना लऽ जाइके लेल, कियाकि रेलवे के खाना अहाँ सब गोटे बुझलियै केहन रहै छै ट्रेन में। तऽ चलू हम खाना खाइ छी और ओकरा बाद डायरेक्टली हम अहाँ सब गोटे मिलब काल्हि खुन साँझ में रायपुर में। तऽ अहाँ सब गोटे देख सकै छी अखन हम उतरि चुकल छी जे छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर छै ताहिठाम और ई रायपुर स्टेशन छै जे। और एहिठाम उतरलाके बाद छै हमरा एकटा एतऽ बहुत सुन्दर मंदिर देखाई देलक हँ, से अहाँ सब गोटे हम देखबैके लेल चाहै छी। अहाँ सब गोटे देख सकै छियै पीछामे ई मंदिर कते सुन्दर लागि रहल है। और ई मंदिर के खासियत ई छै कि लगभग 3-4 फ्लोर के मंदिर छै पीछा से बनि रहल है, लेकिन आगे से देख सकै छियै कते सारा भगवान विराजमान छथिन, ऊपर से लऽ कऽ नीचा तक पूरा भगवान छथिन और देख के हमरा बहुत इंटरेस्टिंग लागल। और यहाँ सब देख सकै छियै रायपुर स्टेशन के जे दृश्य छै एतुका साँझ भऽ गेल और एतुका दृश्य अहाँ सब देख सकै छियै कते मनमोहक छै। एहिठाम उतरलाके बाद पता है स्टेशने पर एकटा बहुत सुन्दर चीज देखलहुँ हँ, ओकर जे भाषा छै रायपुर के अपना मैथिली से छै ने बहुत मिलै छै। हम जे गोटे रायपुर में अपना मिथिलांचल से छी अहाँ हमरा कमेंट कऽ के बता सकै छी कि भाषा सही में अपना मैथिली से मिलै छै या हमरा ओनाहिते लागल। देख सकै छियै एहिठाम साँझ पड़ि गेल छै, हमर होटल बुकिंग भऽ गेल हन और हमर टैक्सी सेहो आबि गेल यऽ। तऽ चलू डायरेक्टली होटल पर चलै छी और अहाँ सब गोटे बतबै छी कि एहिठाम हम रायपुर किया एलियै हन। फिलहाल हम अखन पहुँच चुकल छी रायपुर, जेनाकि अहाँ सब गोटे स्टेशन पर देखलियै एतुका जे रतुका किछु नजारा हम देखा पेलहुँ और जे बेसी छै से अहाँ सब गोटेके हम काल्हि खुन देखायब। और एतऽ हम आबैके जे पर्पस छलै एक्चुअली हम एलियै हँ बिजनेस ट्रिप पर एकटा ऑफिसके काजसँ, लेकिन हम कतहु भी गेलहुँ तऽ अहाँ सबके लेल जे छै ने अपना मिथिला मैथिलीके लेल ओहि चीज ओहि जगहके अपना मातृभाषामे देखबैके कोशिश केलहुँ। तऽ तेनाहिते अहूठाम इएह प्रयाससँ एलहुँ हन। तऽ इंफ्रास्ट्रक्चर छै ने अपने सब जकाँ छै, जेनाकि अपना सबके गाँवमे रोड सबके अथी हाल यऽ, बाकी जे कचरा सब तेनाहिते अहूठाम छै। और मौसमो जे छै ने अखन मतलब नॉर्मल छै, नहि बेसी गर्मी छै नहि ठंडा छै, बारिश सेहो भऽ रहल बहुत बढ़िआँ। फिलहाल 10 बाजि रहल है, हमर ट्रेन लगभग लेट छलै 2-3 घंटा, लगभग 23 घंटा लागि गेलै, जेकि 20 घंटा लगबाक छै, 21 घंटा। और पहुँच कऽ एतऽ जे छै ने हम एकटा होटल बुक केलहुँ हन, होटल शिवम रेसिडेंसी कऽ के छै। ऑनलाइन देखलियै, ऑनलाइन चेक केलियै हम, तऽ अहाँ ऑनलाइन सेहो चेक कऽ सकै छी, अहूँ बुक कऽ सकै छी, लेकिन हम एतऽ कॉल कऽ कऽ डायरेक्टली एकरा होटल विजिट कऽ कऽ ताहिके बाद हम एतऽ चेक इन केलियै हँ। अगर होटल चार्जेस सबके बात करी तऽ एतऽ बहुत चीपर छै as compare to other city, जेना मुम्बई, दिल्ली, कलकत्ता, बैंगलोर ई सब भऽ गेल। तऽ जेनाकि होटल सब एतऽ बढ़िआँ बुझियौ ने अहाँके 1000-2000 के अन्दरमे बहुत सुन्दर होटल सब अहाँके रहैके लेल भेट जायत, तऽ ओहि सब मामलामे बढ़िआँ छै। बाकी अहाँ सब गोटेके आओर काल्हि हम एक्सप्लोर कऽ के जे रायपुर सिटी छै ओ हम देखायब। जैसे हम ट्रेनमे आओर नोटिस केलियै कि फर्स्ट टाइम हम देखलियै कोनो भी इंडियन रेलवेमे जे छै ने माछके सर्विस सेहो आब देखलियै हन। आब पता नहि हमर ईस्टवला ट्रेनमे चलैत हेतै से हमरा नहि बुझल। अगर अहाँ सब गोटे केओ खेने हैब चाहे अहाँ सब सुनने हेबै तऽ बतायब हमरा कमेंट कऽ के। लेकिन पहिला बेर हम एते लगभग बहुत जगह ट्रैवल केलियै, लेकिन पहिल बेर देखलियै कि इंडियन रेलवेमे आब माछ सेहो सर्व कयल जाइ छै। चिकन अंडा तऽ बुझल छलै, लेकिन माछ पहिल बेर देखलियै हन। हम खेलहुँ हँ नहि ओना, लेकिन मतलब ओ सब ट्रेनमे बाजै छलै कि मच्छी मच्छी। तऽ चलू ओहिके संग अजुका एहि ब्लॉग हम ओतऽ खत्म करै छी, छोट छिन ब्लॉगके। आशा करै छी अहाँ सब गोटेके नीक लागल हैत। अगर नीक लागल तऽ प्लीज हमरा Mithila glory Maithili blog YouTube channel छै ओकरा सब्सक्राइब करू, जतेक हो सकै सब मैथिली संगे शेयर करू। अगर अहाँ वीडियो फेसबुक पर देख रहल तऽ फेसबुक पेजके फॉलो करू और सेम नामसँ इंस्टाग्राम पर सेहो अवेलेबल छी, ओतौ अहाँ हमरा फॉलो कऽ सकै छी। तऽ चलू मिलै छी अगिला वीडियोमे, तहन सब गोटे अपन ख्याल राखू, सेफ रहू, सुरक्षित रहू। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी।